पात भऽ जाय बाड़ी में। कथू कथू रोपि देती तऽ नहि होइतै। ये कहाँ छियै? आइए। आँय? ए, अहाँके खाली अपने बाड़ी में अभी घास काटऽ। तऽ ककरा बाड़ी में जाउ घास काटऽ? दोसर तेसर के बाड़ी पोसू ना, ई जाइ छै मेला ठेला में, काटब की ना? ये साफ कऽ दै छियै, कोबी रोपि देबै। साफ कऽ दै छी अहाँ। देख, ई बकरी जाइ छै एते हैरान करी से की कहू। हे, रुक ना। अहाँके बकरी नहि सम्हार में हब। हमरा तानि लैया। अहाँके तानि लैया कहाँ दो। हे हे, देखी तऽ फूल खा जाइ, ए फूल खाइया। ये हमर तानू ना। अरे नहीं नहीं नहीं, तानू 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 ना। कनी ज्यादा ना करे लगैत रहे। सारा तू तल्ला को तो अपने मने छोड़ देले हा। सिंगे उखाड़ देबो हम। हाँ, उखाड़ ना दियो, माथा दुख। ए, बकरी के हालत चढ़ाइयो माथा पर, कह दे छी। आदमी जो ओकरा चढ़ाइबे माथा पर। आदमी है, आदमी है ये, आदमियों से बेसी है सारे। टंगरिया लेके हम अथी कर देबो हम, डरे ना लगी। चुखो ना, ई घास सब खाई में कथी गरीब हूं मैं। ई बादाम जूस पीहा। ये ओकरा चरबै छी कि कथी कर छी? अहाँ अपन रुआबी झाड़ै छी। रुआबी पेड़ दे रहे है। पेड़ देले हब, एक दिन चरबै नहीं अभी, आ 10 टा बाते कही। बढ़िया बढ़िया खर खती से ना होइ छै, देखी तो, आ सुखल सुखल खाइ छै। देखी मारे है। मारे छै कि सार के हम हैं खरो। ओइ में बांधि दियौ, ओइ खुटरी में बांधि दियौ। एमहर आ, हम एगो बात कहै छी अहाँके। कथी? एमहर आउ ने, कहै छी तऽ कथी करै छी? ई खुटरी में हमरा नहीं, अही बान्हू। आ देखियौ ने। ले खो खो खो, कहू। कहू कथी? आँख में माना छाड़ले नहीं देखाय किछो। पकड़ू तो ये। अरे बा, ई दिन दिन कथी होय है? होतै रे बा, एक रति लाज विचार ना है ओकरा। ई तऽ हम आइ देखै छियै, कते दिन पहिले हम अपना बाड़ी में तऽ सीधे है छाट के पानी के कत से कत क देने। उ अपन पानी जब बहाबी तो अपना में दौड़ के बहाते कि अपने में छाट छाट के? तो देखियो ना, एना के मुंह केना एमर क देने है। यहाँ घोघ मुंह मुंह चोरा के बैठू, उ चल जात ओता पानी लगा, यहाँ ओकरा आस पर रहू बैठल। ए, हम ओकरा से जीतब से ना जीतब के ना, चूड़ी पेर के रहै छी यहाँ। दिया आदि त कहती ना जे हो हमरा दिस कैला तू बढ़ाबे छा पहिने। तो ओकरा त कहबे करे छी, त ओकरा सबसे सीधे कोनो बात कहि त ल के दौड़िस, त हम ओकरा सबसे जीतब। उ चार भाई पांच भाई त कते बुझी अपने आप के शेर सिंह सब। त शेरे सिंह तब ना एना चपने भिरी है। त चपना चप दे त अहाँ देखू मूर्ति भ के ठाढ़ भ के चल। हम ना कहियो हट सीधा क लेते ना। कथू ना हम बुझी छी, जाओ साँझ में आ कहियो गा जे नाला सोधा कर ई टेर बोकला कथी है एमहर ओमहर जमीन मान के चलू, ओकरा जमीन में हम सब जाइ छी किछो कर। हम ना मिलती त कहबे चलू, हम ओते झै झगड़ा करे वाला आदमी न छी। चलू। ओकर मुंह कहाँ के मुंह देखी लेकरा ए, लोग। अहाँ त बाते न बुझै छी कुछो। बाते आ जाय में कुछो कहे आ तो मार खा ले त बढ़िया लागे। एक दिन ये ना हो जे घर से बिलगा दे। हाँ, घर से भगा, ओकरे राज चलै छै, घर से भगा। चली ना तब ना जमीन में बढ़ा ले, ले चलू। ये मौगी के जे रहै छै मन फटल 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 फटल, ई त दोनो तू ही कहियै हमरा केला कहै छै। ई अखनी कोई न है, मौका भेटल हबा। हीरो पर जब तक ला होती तब तक ला। कथी करै छौ हौ ई? चुप ना, तो नहीं बुझबी रे, तोरे लागी करै छी। ओ कथी हमरा लागी कर छौ ई? ओकरा में से छाँटि के अपना में मिलबै छी, बात बुझली? मिलबै छी? हाँ, तोहर काका जे हौ ना, हाँ, से ओते चालू पुर्जा आदमी न हो, मंगमेहरा है मंगमेहरा। हाँ, पूरे सुधुआ आदमी है, बुझली? हाँ। आई जते बढ़िया देबू तोरा, काल्हि तोरे न संपत्ति होतौ, तो हम तो तोरे लागी न कर छी यहाँ। ए बुझ गेली, जमीन हरपी छौ। हाँ रे, जमीने हरपै छियै आ एना के आ जनतो तऽ कथू नहि करतो। ए कथी करतै रे, मारते मारते तऽ देह पर के झल्ला सोहि देबै। हाँ भैया। हाँ। ई तू कथी करै छौ? आँखि ना हो सुझाइ ना हो जे नाला साफ करै छी से। आइ हो। कचरा है नाला में भऽ गेल। तू ई नाला साफ करै छौ भैया? तऽ नाला में साफ करै छी तऽ कथी करै छियै? आँय? देखो तऽ नाला तोरा केना के के सीधा हो, ई आब देखो ई जे से केते तू छेड़ते छेड़ते कत से कत चलि एलहो। एगो फसाती बात बाजै लगा, तोहर जमीन छाटै छियौ हम हो ई कि नाला साफ करै छी हम? आनो आदमी देखती तऽ कहती कि छाटल है। चुपचाप जैसे घरे जो, आ जबरदस्ती वाला बात हमरा लग नहीं कर सकै दे छु सारा। हो जबरदस्ती हम नहीं, जबरदस्ती भऽ गेलो रे। देखी तऽ कतऽ से कतऽ छटाइल है। रे छटने नहीं छी, नल्ला साफ करै छियै। कै बाजी तोरा कहियो? हो ओते जोर से नहीं बोला, जोर से बोल के तू थोड़बे तो सत्य के दबा सकी छो। देखो तो तू कोई देखो, ए ए ओना केला करै छी तो ओए नल्ला सब लाला ने तू ही सब। माटि बेसी है। माटि बेसी हो तो तू ही सब लाला। सब करे लल्लू रे, हम बेईमान से दाना ऐसे बेईमान के बात आय। नहीं तो देखो तू कतऽ से कतऽ तू बढ़ा देने छो। चार गो आदमी के बजा तो की होतो? ए कोन चार गो आदमी आबे वाला हमरा दुरा पर? देखो कहि त आब के आबे हे? ए ताकते खाली नहीं देखाबा। ताकते नहीं देखाबू। ताकत नहीं देखो तो कौन देखायो? ताकते देखाबू जो खाली जय जय बेरी कह जो तब तब तू अथी करी छो। देखो ए छोड़ दे रे उम्हर। ई ओया ई सो ई ओया सो आय ओया सो उम्हर तोहारो। हो भैया सुना, देखो तू नाला सीधा ई है, पहिनी ई हो, आ जमीन देखो तू कतऽ से कतऽ अथी करने छो। एहने कहा, एहने कहे ना का सीधा हे हे ना कहे। हे अर्जुन भाई ओना कर देखो तो हो देखो ई देखो तो ए ओना के कर कह दे। अब तो हमरा बेटा के जब अथी करे रे। कह दे के भैया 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 ए देखो कर दे तू ओ नकला हमरा बेटा के हाथ लगाबे रे। हमरा बेटा के हाथ लगाबे। ए कह दे मारे ना। आओ ओ भैया आओ। बेटा के हाथ लगाबे। ओए बात ओना तू सब जबरदस्ती के कर छो। तो हमरा बेटा के देबे फिर बोला। ए ए अर्जुन भाई मार एक दिन से। तोरे सब के लाठी से आओ। उठा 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 उठा। मार देलकै, मार देलकै असगरुआ भैया के। हे कने मार के सब कर छ। ई देखो त कहि आइली आ देखो त केना केना कर छी भैया हमर देखो त ना कर छी। हे तू बल बलवारी देखबी छ एकटा कमजोर। ए जो ये सब बलवारी के बात नहीं कर। देखो देखो तोरे दे दे ओ ई देखो त ये बात कहे लागी आइली ए, देखो सुन भाई। कत से कत छटते है। नल्ला कचरा भ गेलै दुनिया भर के। एकरा जे साफ करै छी त हमरा बेटा के अलग मारल। देखो त, एकरा एते ताकत, एकरा एते ताकत। हे तू बलवारी करा देखबी छ, ई कोन नल्ला साफ होय छै? ई देखो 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 हे साबिक नाला ई है, साबिक पंचायती देखो ऐसे हमर फाटी सालो कुटा वही होता है। अब देखो एकर कत से देखो त देखो त। हे तो ओहने कोई कोई देखते त कहते कि छट नहीं आ ओहने। एतबे बात कहे आइली। देखी कहना छत नहीं है वो। हाँ। नाला में कचरा छले से घिचलिए। ओ तू बीच में कथी करैल होगा? देखो देखो हम बीच में कुछ कर नहीं लियो, जे देखलियो से कहलियो, बुझला? हम दो थोड़ा सा सरपंच में चाहिए। कथी के कथी भेलै? कथी भेलै? अहाँ कहली नहीं उहे बात कहे आइली। देखियो बलवारी देखाबै छै मार लगा हमरा जाय से दुनू बाप बेटा मिल के। के माय के माय ई तू झगड़ा लगाबे रे, झगड़ा लगाबे, मार सकेला, मार झगड़ा सकेला। लगाबे तो। ककरा पर देखबी ई रुआ? हाय ये बार बार लाठी के जोर देखबी, एई बार हमरा एते लाठी है मार देबौ। कमा कमा बुला के लाने काका सबके। आइ लहास गिरा देबै आइ। कथी लहास गिरी? आइ लहास गिरा देबै एकरा आइ। चार बाप ते कथी बुझी अपना आप के शेर सिंह सब? हाँ तो शेर नहीं छै त कथी? देखो देखो ए हमर भाई। चार बाप त छी हम आ शेर है ई। बेईमान सब बेईमान सब। ये बनाओ रे देह में भीड़ जाए। देह में भीड़ आई एकरा। ये बनाओ ना। कथी आओ? सुनो ए रुका, कोई हल्ला ई नहीं करा। देखी त ये हमारी कोन बेईमानी करी ई? हम देखी तो त कत तक जमीन छाड़ देलकै। ये भौजी ये हम पूरे देख रहल छै, कहै छै उनटा ले हमरा गाली बात दै छै। अरे कथी घुस देलको? देखो कथी देखो घुस देखो देलको? देखो हमरा जबरदस्ती घुस न देलकै। ओकरा दिसन बजै छै। ओकरा दिसन नहीं बजै छै, कमजोर है के तू हे पै छौ। सब बेईमान भेली जमीन के धमकी ये माई देबै। ये नहीं आता। देखी त कचरा साफ भेल कि ओकर जमीन छाटल है। ई हमरा गई जगह काटी तो ओना ने हमरो मार रहे, तोरा जगह नहीं रही, तोरा जमीन है कहता। हमर ना त के कर हमर साउस त आइ तक ला कहै छलै जाता से ई जमीन अहाँ सब छाड़ते छाड़ते देवा त लागी कते दिन में हाँ सहले से भ जाय है। उ कहते हमरे है त तकला त भ गेलै कहाने। कथी हुआ त तकला त एकरा भ हाँ त होतै नहीं, होतै नहीं। ए साबिक साल अभी वही है देखियो कोई के। हाँ साल घुसका दिया है, देखो देखो घुसका दिया साल में। घुसका देने होती है, घुसका देने होती है। सुनो सुनो तोरा घुस का ले है वो केना सीधा सीधा बोर में दे मारा त कत लगा जाए। या तो जुआ अरे छाड़ा रे घर वाली के हट ले। हमरा बता जरा मुंह लगबै हौ कहि दै छियौ। हे चुपा खून का दियो हो तू बूढ़ फोन भगवान कर देबै लहास पर लहास गिरा देबै। लहास गिरबै छै असगर ला ला है फसली लगा हमारे के लगी तैयार दिए सब ला ला मारा त ई मर रही है। असगर ओकरा से त जीतब असगर चंडाल सब है। सुना न कथी कहै छियौ, उ सब चार बापते है आ तू अकेला छा। हाँ। सब आबि के पीट पाट देतौ तोरा, पीट बुझलऽ कि देलक नहि? कि आपके बार बार पीटी आई मोटका। हाँ ओहि दुआरे अखन चला घरे, जे होतै से बाद में देखल जेतै। चलू बाबूजी चलू चलू कथी जाइ छी हम। चल माय चल। हाँ हाथ घर से लड़ाई कर। हाँ देखो त लड़ाई करी देखो त देखो ए हम देख लेलियै। खो जाए तो उन्नूस खो जाए तो उन्नूस। जहिया हम अबै छी बाड़ी में काम कर तहिया ई सब उन्नूस खो जाए। एकरा से नहीं जीतब अपना सब चलू। हम उहे बात कह चला भैया चला। जो ना जो। माय हाँ देख त ठीक भेलू कि ना? ठीक नहीं भेलौ आ ओतऽ से सीधा कर एना कर। ए ई नाला टेढ़ टूढ़ एतऽ से सीधा। हाँ एना कर, हमरा भूखो लागि गेलो। हाँ। चल खा के अबै छी तऽ एके बाजी सोझे ओतऽ से लऽ के एना कऽ सीधा कऽ के हाँ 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 जैसे हरबै जमीन। हाँ चल। देख लेबी ओकरो ताकत हम। हाँ हाँ। कथी अहाँ देखो बजा के लइली? देखी भौजी, सुनू हमर बात सुनू। तू जे जाइ छला ओहिठाम लड़ाई करै छला, हाँ उ सब चारि बाप के। ओ अमर भाई। हाँ। हो लड़ाई करे वाला हम बुझाई छियो। हाँ। उ गेलिए समझाबे कि हो भैया ई जे है से तू छंटते छंटते जे सीधा करने छो, एतबे बात कहलिए। हाँ। सार मोटका सीधे लागल, ओकरा से जीतब हम। तऽ उ बलुआरीपन देखल कह, बात बुझबे कर नहि छौ। हम पूछै छी, हाँ। उ दूध दही खैला कथी नून भात खा के है तऽ ओकरा से जे इहे मार खिबियो हमरा। हाँ। ये भौजी अहाँ नहि बुझी छी बात। ई कतबो लाठी लऽ कऽ दौगता, कतबो भसतै तऽ उ चारिटा लाठी भसतै या केटल एक अकेले कि सार के उ एके गो हाथ में चार गो लाठी के बल है ओकरा। ओना न होतो असगरवा भैया, हमर बात सुना। कथी? तू कानून के सहारा ला। कानून? हाँ कानून के, पुलिस में निवेदन दह। आडा ऑफिस में हम कहियो गेल नहीं छी रे भाई, कथी हम कहियो? तऽ उ चीज हम छी ना, केना निवेदन देबहो, केना की प्रक्रिया होतै से सब हम बुझा देबो। आइए। हाँ। रुकू ना, न, तू सब करवा दे भा। हम करवा देबो। आ एकरा जे मारल के पीटल के तऽ ओहि के निवेदन न होतै? उहो होतै। बदल खसवा के ओहि के निवेदन ठोक देतियै। एके टाइम में सब लिखा जेतै। हमरा मारला के पीट हाँ। पूरा नुकसान भरे पड़तै। नुकसान भरे पड़तै आ कानून उ नक्शा बमोजिम छुटियाइयो देतौ। हे तऽ कैला हम बार बार मार खायब? चलू जाइ छै पुलिसे प्रशासन के हम तऽ सहारा कहै लै छी। छियै, ऐसे ही भऽ गेलै। हाँ। काल्हि रह हाँ। काल्हे निकलै छियै। हाँ। कते रुपया खर्च होती एहिमे? जे आ खर्च जे होतै, होते कथी से होतै? वही जाके वो होते ना, हमरा बुझलो नहीं। एकरा तऽ जेना बुझाइ छी कि घर में ढौआ धइल है। ये ए से तूने भौजी के कहे के वो मतलब वो वो ओकरा में जीतबे, ओकरा दू तीन गो बेटा विदेशे कमाइ छै। जीत गेला तू। जीत हाँ, गेली? जीत गेला। हम कहै छी तू जीत गेला, कानून के सहारा ला जीत गेला। एना जाउ काकी से लगन से 3000 रुपया लालू। चलू जीत ना गेली तऽ। तऽ एक बेर हाँ, चलू। सार आ ओकरा तक नहीं जो ना के नहीं जो ना ओकरा तक। अहे तक चला ना, अहे तक।